हमारे ओरिया करवट फेरा हो गया हमारे हमारे ओरिया करवट फेरा हो गया हमारे हमारी ओरिया। अते तोर हम सेवा करै छियौ आ से हमरा सेवा के नेवा नहि दै छक। आय दूध गोंगिया के नहि दोहै हौ, दूध गोंगिया के। ओ दादा। अरे पोता, जाइ छियै पढ़ै लए। रे हम तऽ इएह चाहै छी कि तू पढ़ि लिख कऽ नीक लोक बन, संस्कारी धिया पुता बन। पढ़ै छियै नहि तऽ? हाँ, तें ने तोरा हम ललमुनिया मैडम के कोचिंग में नाम लिखा देने छियौ। ओ दादा ओ। आँय? कहलियै की पाइ दे न। रे पाइ तू की करबिही? हम तऽ महीने महीने ट्यूशन के पैसा दऽ अबै छियै मैडम के। जो तो हम जो निकलबा कुलकुला खाय वाला पाइ मांगे छियै। ओ कुलकुला खाय दुआरे नहि? हाँ। रुक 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 रुक। दे न। कोटा में देखे दे, देखे दे। खाली अरे बा 20 टकिया हो बउआ रे। लबन लबन। जा, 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 जा। लबन। रे 10 रुपया ला ना, हम खैनी के पुड़िया। जा हम केबे कुलकुला। बुझियो। आ एगो कागजी खाली देबै, बुझला? फेर काल्हि नहि देबौ, कल के साथ आइयो दऽ देलियौ हम। हाँ, एखन जे। हाँ, जो। एतबे में हेतै। धिया पुता के संगे नहीं रही है ज्यादा देर, पढ़ाई पर ज्यादा ध्यान दी है। तो पढ़ाई नहीं छियै, मैडम से पूछिए, हम सबसे टॉप नंबर में छियै हम अखन पढ़ाई में। टॉप नंबर में छी? ओ। चमस पोता, चमस चमस चमस। अहिना तू टॉप नंबर लाबैत रह, आ हमर जे सीना के ऊंचा करैत चल रह। पढ़ाई ले। अये रे, जुना लाल आबि गेली। हाँ। ए, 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 केकर बेटा छह तू रे? हम दारा सिंह के बेटा है। कथी के? दारा सिंह के पोता। ओ दारा सिंह के ई पोता भेलै कि बेटा भेलही? पोते छियै। ओ। हाँ। दारा सिंह ठीक आदमी है का, ठीक। देख हमरा पोता संगे ज्यादा खेला खेली में नहीं टाइम के खत्म करी है। ठीक छै, ठीक, नहीं पढ़ाई खेलबै। लिखाई पर ध्यान दी है। पढ़ाई द्वारा हमरो भेजै छियै। हाँ। ये दारा सिंह के पोता भेली तऽ बाप के की नाम भेलो? पारा सिंह। पारा सिंह के बेटा भेली तू? हाँ। देखियौ, देखियौ, देखियौ। रे हम तऽ दुनू आदमी चौके पर बराबर रहै छै ताश खेलैत। बुलवा चिन्हबो नहि कले ने ल। नहि चिन्है। चल चल चल। निकाल। चल जल्दी चल पल। हाँ। ए, ए, से तू पैसा ले। हो ले, ले लिए ना। 20 रुपया ले लिए, देखै छी। एगो चल, एगो खैनी। हाँ। आ शिखर लऽ ले। चल, ई बात कहै छै, चल, एगो हाँ। खैनी आ शिखर लऽ लेबै। अरे हम केना लेलियै पैसा से तोला पता हो दादा छे? हाँ। ए, दादा के कहलियै कि दादा हो दिया कुलकुला किनबै, तो छटाक चिन बीच तकिया देलकै। कहलकै कि एने कहाँ खुल्ला? तऽ हम कहलियै पुला दऽ दे हमला, तऽ दऽ देलकै हमला। हाँ। चल ने, चौक पर आ तू- दोकान छै। चल, हम सब दिन हमही लऽ के पैसा जाइ छै। काल्हि आ तू हम कहाँ आनबै। कहाँ कहियो लऽ के हम आबै? काल्हि आनबै। चल नहीं आनबी तऽ कल बात तोला देखा देबो। सब दिन हमही तोला खैनी आ गुटखा खियैयो। हमहूँ खर्च करबो तऽ उधारी हम लऽ लेबो अपन दोकान में। हाँ तऽ चल। हाँ। तू लऽ लिअ उधारी, हम ले पाइ के। हाँ, ठीक छै। हाँ, हमर नाम नहि कहिए, एकटा उधारी उ लेतै। नहि नहि, तोहर नाम क्या छौ? चल। मॉर्निंग मैडम। हाँ मॉर्निंग मॉर्निंग, लेकिन तू ही दोनों आया और बच्चे कहाँ है? ए मैडम आ गए हैं, हाजरी बना दीजिए। अरे मैडम हाजरी बना दीजिएगा। अरे इतने लेट करके तुम आती हो तब कहता है हाजिरी बना दो, हाजिरी बना दो। अब चलो बकरी बैठो, चला के आए हैं। मैडम आपको पता नहीं है, हमारे दादा ने गाय पोछा है अब भैंसी छे पोछा है, तो हम भैंसी के पोखर में नहा के आ तकर बाद दूध दुहा के दूध पहुंचा के हम आए हैं। उसका ठेका लिए हुए हाँ? ए मैडम चुपचाप ले आओ। ट्यूशन का टाइम होता है ना, जितने बजे से जितने बजे कहेंगे उतने की बजे ठीक आएंगे छै ना। ना? तोरा कथी भऽ गेलौ? ए, ठीक आँय? ने। कनिको तमीज हौ कि नहि हौ? आँय? ए तू हमरा तमीज सिखबै छी गे? हमरा से बेसी लसर फसर केला तऽ कहली मुँह कान फोड़ देबो हम। एहन थोपी मारबो कि जेबे गुरै कहू हमर। तोरी बहिनी हमला मारबी? ये ठीक छी ने? कथी छी रे? ये कथी करै छियै? भागले आँय? के भागे? आते ही जो है काम काम करने लगा। चल सब बैठो। मैडम, ई लड़का सब बदमाशी करे छै। हाँ, चलो। मैडम, ये भी छेड़ रहा है हमको। की कहै छी अब मैडम बच्चा है, के? क्या कर रहे हैं? कथी कहै छी मैडम के गे? जे तू करै छी। गे, ओहि मैडम के हमर दादा ने 2000 रुपया देने, बुझली कि नहीं? तऽ हम सब फ्री में पढ़ै छियै। मैडम हमर हमर खुद कर्जा लखने है, तऽ हमरा पर मैडम बात कहीं ने कहीं बाजै ले देखाइए देबै एखन की। चलो फोफी कुमारी। हाँ मैडम। अरे तुमको उठना होता है। हाँ जी मैडम। ऐसे जो है सो चलो लाओ लिख। चलिए चलिए। मैडम अहाँ के पेन कतऽ गेल? अरे तुमको पता नहीं है। हमर कॉपी छत। रात में ए, जो है लबल लबल नहीं बात कनी रात कॉपी में छिले जो ले है तो सो की भऽ गए। गेलै? अब पता नहीं कौन जो है बिल्ली उधर से है, अब मुंह लेकर के बस मुंह में लगा लेकर चले गए बिल्ली। कनी देखियो तेल कॉपी के। हाँ झूना हेलो ना। यस सर। बेसी बदमाशी करबी तू? अरे इधर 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 हाँ? बैठल बैठल ज्यादा तुम हो गया है, टीचर हो गया है। हाँ मैडम, सीखते हैं टीचर ने। हाँ? बाप जठा जल्दी रखो, बैठ बैठ वहाँ। दे सब देली। पूछते हैं बैठ करके तो। ये अब से भी कहि ले दै छियौ, तू अगर नहि पढ़ै छै तऽ हमरा शांति से पढ़ऽ दे, बुझलिही कि ने? तोरा जकाँ लफुआ नहि छी हम आ तोरा जकाँ बदमाश नहि छी। हमरा पढ़ऽ पर ध्यान हा आ बेसी लबर लबर करब तऽ मार थप्पी से मुँह कान फुला देबो हम, फुला ए देबो। बेसी बादल नहीं कर। हट के बैठ तू। के फाड़ देबो। जा के ओतऽ बैठ। उला देबो। शांत रहो। मैडम देखियौ ने, नहि पढ़ै नहि हमरा पढ़ा दै हा। शांत रहो बच्चे, मेरा फोन आ गया। हेलो। पढ़ते हैं तो। हाँ ऐसा है ना, एक्चुअली जो हम आज बलोक नहीं आ सकेंगे क्योंकि मेरा बहुत जरूरी काम है। हाँ, जी सर। हाँ, हम कल आएंगे। ले झुनाला। हाँ। ले खैनी खेबी ले? हाँ कनी लाए कनी। ए लगबै छियौ मैडम वो कि नहीं हो? हाँ। तनिको लाज शरम नहि लगे हा? पढ़ऽ आबै छी कि खैनी खाइ लए आबै छी? जे आ तोरा कते की जाउ? छोट बच्चा भऽ कऽ तू खैनी खाइ छी, कनिको शरम नहि आबै हौ? तोला बाप के की जाओ पहिले ई फिर बता। हमर बाप के नाम नहि ले रे, तोरा नीक के लागी कहै छियौ, तोरे भलाई हो। ए, आ तऽ छोट चुप। बच्चा में खैनी खाइ छै तऽ आगे बात जाके की करे। करबी बात तू? नहीं करने वाले हैं। देखी लो अपना दुनू के लाके दादी करे। संस्कार सिखबै। सुधरल बाप के बिगड़ल बेटा सब कही के अब नहीं। क्या सूझ रहे हैं? बाप के तऽ हम कुदानबे नहि करै छियै। जाल हमर बाप बाजे तऽ थोती पकड़ के उठा के बजारि दै छियै आ तोला सबके गुदाने वाला छौ गे? रे रे रे, तोरा के पढ़ाई ले पठाइ छौ कि खैनी खाइ ले पठाइ छौ? आय आवारा से खाली रहै छी घुमैत फिरैत। देबै। आ चैन सब ने नहि पढ़ै छै तऽ हमरा कम से कम पढ़ऽ दे, बुझली कि ने? तोरे जकाँ नहि छी हम, फालतू के फ्री में पैसा नहि दै छी। हम पढ़े ला आबै छी आ मैडम पढ़ाई क्या करबै। करतै? तब एगो तोरा हम चली। शिकायत करै छियौ। क्या मैडम बच्चा क्या ला कर पते रहे नहीं छी तू। मैडम क्या तुम तो चुप ही रहो। कहीं न कहीं ना। ठोठिया देंगे। तू कथी छी? हाँ ठोठिया देंगे। अरे। बोलेगा। अरे कहलियो नहीं अगर छौड़ा पते नहीं छै तऽ हमले पता ले ना, बॉयफ्रेंड बना ले हमरा। कनिको शरम नहीं आवे हौ? तोरा से कते बड़ छी हम, शरम नहीं आवे हौ? आँय? तली के नहीं तो अले हमलो मालूम है कौन कि बॉयफ्रेंड आए गर्लफ्रेंड के साथे की सब होए, हमरा सब मालूम है। की होय है? ए अरे की कहले बॉयफ्रेंड ते तोरा पता हो? होय की है, कनि कह ना। अरे ओते केना कहि दियौ खोलि के? अरे लऽ जेबो तोरा गाछीमे घुमेबो फिलेबो आ आ एक जगह एहि लहलिया वाला खेत में बैठ के अना के एकदम बढ़िया से बतियेबै दुनू गोला, मजा तू आबि जेतै। हमरा लऽ जेबी रहरिया वाला खेत में? तऽ तोरा की बुझै छौ? बेसी कहि दै छियौ, बैठ चढ़ के नहि बाज तऽ मुँह कान फोड़ि देबो हम आ जाके तोहर बाप रे छोड़। तू बदमाशी करबी हिया? कर देबी कि देबिया? रे जीवलाल। मार मार के भगा देबो हम, मार मार के भगा देबो। अखन मैडम के आवे धन। आब देख मैडम के कहै छै, तोरा घर पे जाके तोहर बाप के कहबो। हमरा से हट, दूर हटल से दूर हट। बुझली गे? बैठबै नहि, तोरा बाप के लिखल छौ? घर जाके बैठ तोरा ना। बाप के लिखल छौ? तोरा बाप के हाउ। तोरा बाप के छौ? अरे पढ़े वाला जगह है, बुझली कि ना? तोरा इतना से करे वाला नहीं। जेनाहिते तू दै छी मैडम के रुपैआ तऽ नहि हमहूँ दै छियै ककरो। तो जाके लमदानी हमरा नहि से छै जे अलग हमरा बैठ। भगा देती। हमरा ला आबि के नहीं बैठ, बुझली कि ना? हमरा पढ़े के हा। ले जुनालाल ले। ज्यादा बुद्धि नहीं करते है। हम भी तो खा रे। देती तोरा। तू हमरा से हट के बैठ, खाली मने रख। हट के बैठ तू हमरा हाँ, तो से। धारे। जो मर जा। छेरी बेटी बाग नै ओ तो हम मारि देबो हमरा। तोरा छोड़, तोरा छोड़, छोड़, छोड़। हे ओ छेरी हे। कुत्ता कमीना के। कखन छोड़ जा तोरा। हम छोड़ै छियै भाई, तू छोड़ै छी कि हम छोड़ै छी तोरा? बात कऽ लही। क्या बदमाशी करै छै? कहे झगड़ा करती हो तुम दोनों? मैडम देखियौ ना, पहले पढ़ावे कि खैनी खाय ला आवे है? खैनी खाता है? खैनी खाय दाग लगबै के हमरा सबके। खेबै ने की करबी? सोच ले है क्या? अरे इतने छोटे छोटे तुम बच्चे हो, तुम अभी देखो तो मोच का पानी भी नहीं आया है, अभी तुम खैनी खाता है? हाँ खैनी खाते। रहीस बाप का बिगड़ल बेटा सब मार सटका से चरसा फाड़ देंगे। मुंह में मैडम। डाल देंगे, मुंह में डाल देंगे तू खैनी। हाँ एक बार बोलिएगा तो सही बात बोला है तू। तुम से बात करो लड़का, मेरा मैडम के मुंह पर तुम थूकेगा? हाँ। हाँ? चलो उगलो, फेंको फेंको थूक। मैडम, सबसे बिगड़ल, सबसे बिगड़ल ई है, ई सबसे बिगड़ल ई है के गुंडा के संतान। देखिए मैडम, बिगड़ल है के बहुत। देखिए मैडम, अखन ते हम थोती पकड़ के बजा देंगे। यानी कि देखिए बजेगा। अरे तुम हमको जस्ट थोड़ी पकड़ करके फेंकेगा। अरे मैडम के पाई साथ देते ऐसा हैं, बात। पाई हमारा दादा पाई देता है, पाई आपको दिया। तो पलाते हैं। तुम्हारे दादा पैसा दिया तो तुम खरीद लिया है क्या? मोर से कटा से- ए, मारो मैडम, और मारो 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 मारो। क्या कर ले? मारो, टांग हाथ पैर कहियो नहीं कते पढ़ेला ने, पढ़े ने पढ़ते नहीं तो मारो मारो। बाप रे बाप। टांग तोड़ दू, टांग घुमा दू, टांग घुमा दू। देखिए ए ये मटकी लोली पित्ती। हम मारू। जो छोटा सब कहीं तो सारे कुछ नहीं तो। छोड़ दिया। तुम्हारे जैसा बच्चा मेरा ट्यूशन में नहीं चाहिए। भन्ना मार को, भन्ना मार को। भागो यहाँ से। जो ना। छोड़ेंगे नहीं, दरवाजे पे पोता है। चलो बस्ता। हट जो, हट हट हट। उजाइल दे तो उजाइल घोल के। जाओ ने, क्या कर लेगा? मुंह जाते हैं खाने के दादा के। तुम तो आइबे नहीं करो। जाओ, जाओ। जाओ, है तू। धोतिया निमजानी बेच खाओ के जने के माले जने जने जाए दादा के कर। कैसा कैसा बच्चा सब चले आता है। सुनो गोपी। हाँ मैडम। जलकुमिया। जी मैडम। चुपचाप जो है सो बस जैसे हम कहते हैं वैसे करो, पढ़ाई करो। जी मैडम। बस ऐसा ऐसा बच्चा मेरा नहीं चाहिए। भन्ने ऐसा ऐसा मारी मैडम, बच्चा भन्ने मेरा भगा शादी दे। कर देते हैं। बद बदमाशी करे छला मैडम। बदनाम करेगा जो बोलेगा ललमुनिया मैडम। जाते हैं ललमुनिया कोचिंग में कैसा पढ़ाता है। ने पढ़ै छल ने पढ़ दै छल, बदमाशी करै छल बीचे में। ई कोन धोथिया के बकरी जे ई मकई के मुड़ देलक हन? आँय देखियौ तऽ, देखियौ तऽ, आँय चारि पाँच छओ गो डाँट के जे धाँइ धाँइ बकरी सब मुड़ देलकै हन। आँय बकरी सबके अपन अपन ध्यान नहि दै है आ हमरा खेती में हुला दै है क। आँय धोथिया निर्धनिया सब मकई के कम खमनी कऽ रहली हन। आ घड़ी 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 बकरी छोड़ि दैया। दादा कौआ रे, सुन ला, जा, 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 जा। रे की भेलौ? आँय दादा। जा। दादा ओ दादा, दादा ओ दादा। अरे बा, पोता हमर नंगरा रहल हन, की भेलौ? ई धोतिया मैडम हमला टांग तोड़ देलका। टांग तोड़ि देलक? केहन चिकन चेलो विकलांग क देलका। रे कोन मैडम के तू बात करै छ? कोन मैडम के? इहा दोचिया मैदान हमला टांग तोड़ देलका, केहन चिकन चेलो विकलांग क देलका। बाप रे बाप, हमरा पोता के साफे टांग झूल रहल हन, बुझाइ कर एक भऽ गेलै। कचकई ओहि धोतिया मैडम के छोड़बै नहि हम। इहा टांग पर ए, जाय जाय हमरा। आँय, तू सब ने कुछ कहली छक रे? आँय नहीं पूजक नहीं लजे। हे, तू आर ने तू ने गलती केलही रे? न हमरो मारलक गाल पर। बाप रे, कहाँ देखियौ। गाल पर। अरे बाप, तू दालि के फोड़ि देने है। चलता चलता, ओ हम देखै छियै तऽ। आँय ई बेटवा दही मास्टरनिया, आँय हमरा पोता के मारत। आँय चलता रे, चलता रे दास सिंह के पोता, चल चल चल। आय बदमाल मारलक, दूगो चली चले ना। हाँ हाँ उया दुनु चली हमरा माल खुआ देला नहीं ले जुनेला ओकरा तऽ हम जे सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै आय हमरा पोता के मारत ओ बेट खाउ की मास्टरनिया दोचिया दोचिया। जानी छैया दाई तू नहीं गाड़ी पढ़ी हम गाड़ी पढ़बै नहीं हमरा टांग तुल ओकरा देलका से उताने खुरी चलि जेतै से के लखबा धो लेतै तुलकी चलि जाय हेजा चलि जाय ओकरा से के ऊपर में हमरा पोता के मारलक ना टांग के टेढ़ कऽ देलक हन 15 के 15 15 कन 15 15 दूना 30 15 दुना 30 15 तिया 45 15 तिया 45 15 चौका 60 15 चौका 60 15 पचे 75 15 पचे 75 ए खराब करब अहाँ के नछत्तर आ यहाँ पढ़ब छी मना पचे 75 आय आय की बुझै छै यहाँ हमरा पोता के मारे वाली यहाँ हमरा पोता के सुनिए। ए खिचाइ तो पिचाइ देब अहाँ के माला ना- मेरा जिया मास्टर निया माला नहीं दुचिया बेवकूफ गार्जियन आप हैं समझ यानी रहे बुढ़ी हैं? के पोता नहीं है घोड़ाईपुर के घोड़वा के पोता बोले चूना लाल वो बच्चा पढ़ने वाला है दोनों तो उसको सही सही हम पढ़ाते हैं लेकिन आप जो है सो बच्चा को यही ज्ञान देते हैं Shut up! पढ़ने वाला है खाली जो माँ इसको अनार के जूस पियाता है बुझा कि नहीं बुझा आ देह में खून जो है बनाया है हैं? नहीं तो हमारे पोता कोरोना के बीमारी में मर गया रही आय आ केकरा यहाँ मारा केकरा तो इसको हम किस लिए मारे सो तो नहीं पूछे क्या बताया आपका बच्चे अरे पूछिए दोनों बच्चे से जो आपके बच्चा क्या गलती किए जो हम मारे ए हैं? ई धोतिया सब क्या बाजेगा आय एकरा तो बियाह शादी नहीं होगा आ जे आएगा बियाह करने के लिए उसे मतलब छोड़ देगा इसको छोड़ देगा आप ही जानते हैं। असल बाप के बेटी सब है ये सब सही है ये सब बहुत है शरीफ बाप का शरीफ बच्चे सब है Shut up! लेकिन आप जो है सो एकदम बिगड़ल दादा और बिगड़ल पोता हे हे मुंह में लगाम लगाइए सटा कोई का खमे सिला से में कौन से यार इनके मशीन और मेरे लाठी मन या तो मोर वसी बी होकर सी बी कम फास्ट स्टेशन खुशी ना कौन सी वन सी यानी कि आप गार्जियन होकर के भी इतने भारी भारी गाली बकिएगा मैडम हम है ना आपको सोचना चाहिए गाड़ी देना नहीं अरे गाड़ी देने वाला कामे किया है आप आए इसको भी छूतर पर मारा है छूतर लाल हो गया ये है आपको दारा सिंह के पोता और पारा सिंह के बेटा ज्यादा रामायण कहानी हमको ट्यूशन पर मत सुनाइए भागिए यहाँ से गाड़ी जो सुन तो सीधा ठोसी धर लेगा भागिए यहाँ से यहाँ से मेरे को आए, आए, आए। भागिए यहाँ से चले जाइए यहाँ से यहाँ से जाइए अरे कौन आ रहा है आपके कोचिंग में मेरा पोता का नाम काट दीजिए रजिस्टर पर से आज से मेरा पोता यहाँ नहीं पढ़ेगा सही बात कहलखिन मैडम आज कौन सही बात कहलक मैडम अहाँके पोता के कथी गलती किया एतऽ हम? बैठ कऽ खैनी खाइ हा लड़की सब के छेड़े हा तऽ नीक काज करे अहाँके पोता अरे खैनी खाया तो मेरा पैसा का खाया तोरा बाप का खाया है की तोरा बाप का खाया है ए ढोराई बाबू आपने पैसा दिए बच्चे को भविष्य आप खराब करते हैं हाँ। आय, कुछ खाने वाला देते कुरकुरा देते बिस्कुट देते चॉकलेट देते आय किशमिश देते ये सब देते बना अरे दे खैनी पीरी गांजा दारू तारी हाँ, सब मेरा खानदाने पी रहा है तो मेरा पोता पी लिया तो कौन बड़का यानी कि बच्चा का मोच का पम भी नहीं आया है अभी से इसका जो है सो सेहत का क्या होगा कलेजा जल जाएगा फेफड़ा जल जाएगा ज्यादा मत सिखाइए मैडम जी चलते हम जब चलते दो दे बिगा रहे तऽ पोता की करते दो दे पोता ए, की यार, सटा। लो ए तू चलिया हमरा ओइ दके हमरा दूल्हा पर दके चलिया तकर बाद हम तोरा वह रास्ता में जाय है ओ या ने फेकना के बेटी आधा ढोकना वाला के बेटी। ईंटा फेंक का कपार फाड़ दिए हाँ फाड़ दिए हाँ। कैसा दिमाग का खराब है एकरा बाप से आप गार्जियन है कि ए, जा, गार्जियन जा। मारे देबै आब हम मैं इस महीना का पैसा नहीं दूंगी ए सर नहीं दीजिएगा चला आइबो हम यहाँ दऽ कऽ देखै छी क्या क्या समझ लिया है यार? का नाम का आई, आई। हम आइबो देखै छी आई, कपार फोड़े साथ ही मत गार्जियन था हाँ? चलो बैठो ठीक छै महा छोटा गार्जियन था देखिए तो बच्चा का दोनों बच्चा का भविष्य खराब कर रहा है ऐसा ऐसा गार्जियन हाँ? ऐसने ऐसने गार्जियन जो है सो बच्चा का आगे नहीं बढ़ने देता है देखिए देख लिए दर्शक बंधु केहन केहन जे छै से गार्जियन एखनो जे छै से युग में छै देखियो यो आखिर ओ बच्चा जे नशा पानी करि रहल छै ओहि बच्चाके जिंदगी खराबे भऽ रहल छै ने तऽ जे गलती जे छै से ओ केलखिन हँ से गलती अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी अपना अपना बच्चाके मोन नहि बढ़ाइयो, अपना अपना बच्चा पर ख्याल रखियो और ओकरा पर निगरानी करियो और आगे भविष्यके बढ़ाबैके कोशिश करियो।